चमकाबै छी? त हमरा के मार छी अहाँ? मारम नै त की? चलू पहिले झाड़ू लगा। भरि दिना सब काम जे छै से करिते रही, आँय एकटा काम नहि करैत रहै छै। दियादनी छै तऽ की जतेक जे छै से बड़ दियादनीके हम मान आ मर्यादा दै छै ततेक के दैत रहै छै। आ एगो हमर दियादनी तऽ काम नहि करतै, आ बेटी जे छै से बेटियोके सिखेने रहै छै जब तूहे करैत रह। तऽ एकर मतलब कि हम छोट छियै तऽ भरि दिना सब घर काम काज हमही करैत रहबै। एक तऽ भगवान जे छै बाल बच्चा हमरा नहि दैया। आइ हमरा 4 साल बियाहके भऽ गेल हन। हमरा साथे जते संगी सहेलीके बियाह भेलै सबके बाल बच्चा भऽ गेलै, आ सब कहै छै गे झुलनी तू दबाइ नहि करबै छी, लेकिन हमर घरवला बुझबे नहि करै छै, एको बेर डॉक्टरसँ देखेबे नहि करै छै। आ वहीके मौकाके लाभ उठा रहल छै हमर दियादनी। हर समय हमरा सएहके जे छै से फुसलेने रहै छै, आ जे जे कहै छै से जे छै से पढ़ै छै। ठीके कहै छै जे भौजाइके बात पर चलै छै ओकर संसार कखनो नहि बसै छै, ओकर संसार जे छै से जिन्दगी उजड़ि जाइ छै। लेकिन एखन हमर घरवला नहि समझि रहल छै, लेकिन एक दिन एहन पछतेतै जे अपन घरवाली की छियै, अपन बाल बच्चा की छियै, लेकिन किछु नहि बुझि रहल छै। हर दिना घरके काम काज नहि तऽ हम करैत रहै छी, लागै छियै ओकर के घरके पुतहु छियै, लागै छै नौकरनियो से बेहद छियै। हाय सुनू, ये अहाँ फूल लऽ कऽ सबसे अच्छा लगती हूँ। माया से हरदम जे छै से स्टैंडरे से पूरा लगै छै जाइए बियाह कऽ के आयल हन, तेना भरि दिना सजै सबरैत लागल रहियै। अहाँ जे छी भरि दिना अङ्गने अङ्गने घुमै छियै तऽ काम काज के करतै? तऽ हमर माय जे सजै सबरै छै तऽ अहाँके की होइया? तऽ अहाँ कोनो ओकरा से कम दाब पावर के रहै छी? तऽ हम तऽ जे छै से कम पावर के नहि छै, भगवान है सब चीजमे हमरा नहि कमी। जाके हमर घरवला नहि बात मानैया, आ जाके एगो कोखिमे एगो बाल बच्चा नहि यऽ, तें नहि जे से हम माय बेटी मिलके हमर कोइ वैल्यू नहि रखने छियै। केना नहि रखने छी? आ हम सब काम कर दै छी तऽ अहाँ हरदम हमरा पर कथी कथी करै छियै? चलू झाड़ू लगा, लगाउ झाड़ू। नहि लगाउ। केना नहि लगेबै? केना लगे? जेहने माय तेहने बेटी, ओहना छै। फेर मुँह कथी चमकाबै छी? तऽ हमरा के मार छी अहाँ? मारम नहि तऽ की? चलू पहिले झाड़ू लगा। नौकर छियै जब बना कऽ दौ खाय लए, सब नहा कऽ छोड़ै छियै तऽ कल पर ओते कपड़ा लत्ता हम खींचै छी। हम किछु नहि करब, जल्दी करू करू नहि जल्दी। माय गे माय गे करै छी। माय बुढ़िया कतऽ चलि गेलै? कहै छी ने नहि कऽ दे। हाय हटू ने, एतऽ झाड़ू लगबै छै। की भेलै? लेकिन मारलको चाची हमरा। मारलको हन? हां आ ये काला मारलखिन एकरा? हाय हम कैला मारबेन हिनका बेटी के? हम तऽ कहलियै जे दाई हटि जाउ, हमे झाड़ू लगबै छी। हिनका विश्वास छै? अखनी कहलको कि जे झाड़ू लगा, हम तोरा हम नौकर छी दुनू माय बेटी के जे नुआ खींचे छी खाय लए बनबै छियै। नहि ये दीदी कऽ देलियै तै लए मारलक। हमरा बेटी पर जे हाथ उठाबै छी से अहिना सातो जना बाजे रहि जाय, बुझलियै? बाल बच्चा के अहाँ कथी करल जानलियै से पहिले कहू ने। दीदी हमरा बेटी एहन बात, दीदी एहन बात नहि कहथिन, सुनथिन देखी तब चुप हो जा। नहि दीदी एहन बात नहि कहथिन। हम कैला हिनका बेटी के मारबेन? हम जे टाइम से खाय लए बना के देबे करै छियै, कपड़ा लत्ता खींचे दै छियनि, आ सुतै छथिन तऽ बिछान लगाइए दै छियनि, रातिमे टांग में बेटी के तेल लगाइए दै छियनि टांग में। झूठ बाजै छै, हमरा टांग में तेल लगा दैया, अथी कऽ दैया ना। देखो तऽ केना के हमरा बेटी के निठुर कऽ मारलक ई निसंतानी नी बाथानी। दीदी एना नहि बाथिन, आ देवरो के फुसला के रखने छथिन, आ हमरो एते गंजन करै छथिन। दियर के हम फुसला के रखने छियै? फुसला के नहि रखने छथिन। अहाँ के कहने हम दियर के फुसला के रखने छियै। अहाँ के एहन सुरती नहि है, अहाँ के फेस नहि है एहन जे अहाँ पर हमर दियर लौटायत। हैं से पहिले कहू ने, हमर एहन फेस छै तऽ हमरा पर घरो वाला आबै छै, दियरो आबै छै। हैं आइ जे मारै छौ तऽ तू तोरा नहि कुछो खायल हौ? एहि बझनिया के तू मारबे से नहि हेतौ, से पहिले कहू ने। हम कहबै तऽ तू कहबी कि बेटी जाति भऽ के कथी लए मारै छी, माय पितियान छी। हम अखन गेल छलियै जरना लए, दूरा पर से कहलियै कि जे जरना आनि दै छियै तऽ खेनाइ बनेबै। तू गेल छली खेलै लए तऽ खेलैत खेलैत कखन एलै? जखन ई रहै छै अङ्गना घरमे अकेला दोकेला मे केना आबै छै? तऽ निठुर कऽ के मारै पीटै छौ। हमर संतान छै, हम नहि बुझै छियै संतान के की माया होइ छै से। देखियौ तऽ केना के ई मारि पीट करै देलक हमरा बेटी के बझलियै। हमरा कहै छलै कि तोरा माय के नौकर छियौ, तोरा दुनू माय बेटी के खाली खाय लए कऽ कऽ दै छियौ, नुआ खींच दै छियौ, अथी कऽ दै छियौ, झाड़ू लगा भरि दिन टोले टोले घूरल फिरै छी। ई हमरा कथी दैया कऽ कऽ खाइ लए? हमरा भगवान अपना हाथ के नहि दैया? तू नहि देखै छी जे वएह हमरा कऽ कऽ दैया खाइ लए? झूठा से की कहै छलै, टांग में तेल लगा दै छियै। जेना केहन अथी रहै ई सेवा केनहार आ सेवा करैया। से पहिले कह चल अपना अंगना, बुझलिही? अनाहिते ओ जरैत रहतै, मरैत रहतै, आ सातो जनम बाल बच्चा मुँह आँखि नहि देखतै। चल अपना घर।